कथी पेन लऽ कऽ कथी करतै नहि करतै से की जाने नजरमे तऽ देख ले भौजी। मारलक असर बुझाइए हाथ उथ सब कनकनाइए केना दऽ। भौजी चलि एलियै लऽ के एलियै। देलियै? हँ, आ एकरा छेब देली हँ घरे नहि देलक पेन, बुझलियै? केना केना कऽ के हम लेलहुँ हँ। जा, ई तऽ ठीके देलकैया कौपी, लेकिन ई जे छै से फॉर्म कहाँ देलकैया? नहि देलकै, एखन तऽ 10 रुपया लगतौ। 10 रुपया? हँ, तऽ केना कऽ केना कऽ के लेली हँ खाली की वला दिया तऽ दिया हम छेब दे कऽ लऽ के एली हँ, तऽ की करबै एकरा? एकरा की करबै से देखियौ ने। हमरा माय के चिट्ठी लिखै छी आ पता से पासिल भऽ गेलै ने ताहि लए। मायके चिट्ठी लिखै छियै? हँ। अहाँ पढ़ल लिखल बढ़िआँ छियै से? हँ। बैसू ने दाइ, बैसू ने, एगो बात कहै छी, बैसू ने, हम चिट्ठी लिख दै छी ने। हँ। तऽ अहाँ चिट्ठी दे के तनिका पोस्ट ऑफिस मे गिरा देबै। पोस्ट ऑफिस मे गिरा देबै? तब हमरा माय लग पहुँच जेतै। नहि, हम नहि पहुँचाबऽ लए जायब, भैया मार देखत तऽ। ए, चोरा के देब की? अखनी भैया थोड़ी सी। चोरा के? हँ। तऽ हम एके गो शर्त पर चिट्ठी लऽ के जायब। कोन शर्त? पहिले शर्त करबै तखन ने। बाजू ने। कहली की अहाँ अपना माइयोके चिट्ठी लिख लिअ आ हमरो दुल्हाके चिट्ठी लिख लिअ। ठीके से लिख देबै। हमर दुल्हा ने जे बाहर पर बैसल छै से चिट्ठी नहि भेजै छै। ना? ना। ससुराल में भेजै छलै, यहाँ में भेजै? यहाँ नहि भेजै छै। कोनो बात। कते हमरा हँसे दुसै छै नैहरके लोक सब, बुझलियै? सब दिन छोड़ि ससुराल से नैहर रहै, नैहरे मे रहै। ठीक ताहि छै। दुआरे। तऽ मायके लिख दै छी तऽ अहाँके साइके लिख देब की? ठीक छै। आदरणीय माई के तोरा शरण में गोर लगसियो। हम ररिया तोहर बेटी इतने भारी रगैत रहियो तऽ हमरा माटी खन के गाड़ देने रहते से नीक रहतियो। तेहन बमरा से बियाह कऽ देली हमरा कि सब दिन दारू पी के आबसू, हमरा निउरा निउरा के खूब धमका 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 हमारा से हमरा बेरी बेरी कह लेली से पकड़ेली ही से तू हमरा ना पसंद से जबरदस्ती हमरा बियाह कऽ देलकै हमर बाप मतारी तोरा लेली से। हमरा जिंदा देखे साहस है तऽ बड़का भैया के आनंद बाबू के साइकिल के पठा दे जे हमरा बिदागरी करा के रे जत। बाबूजी, साइकिल पर जेबै? हाँ, तऽ कथी मोटरसाइकिल में? तब बमरा के देले मोटरसाइकिल हमर बाप मतारी, तऽ ऊ थोड़ी लेके जते हमरा? तऽ हमर बाबू साइकिले लेके अते चाहे भैया। आ हमरा जिंदा देखे साहस तऽ जल्दी से बाबू भैया के केकरो पथो, आ न तऽ हम थूक चाट के मर जा, आ न तऽ हम मुसबारा दवाई खा के मर जाब, बुझली? अरे दादा रे ओते दादा। कहानी नहि लिखू ना। ठीक से माय गे रखसियौ, सदा सुहागिन रह। पैर में तोरा शरण में प्रणाम करे सौ तोहर बेटी ललिया। अरे तोरी के बाबू के याद आवे से बाबू को गोर लगसियौ पैरे में गे। भौजी केहन सी आ भौजी के दुनू बच्चा केहन से आ ओकरा पेट में के अंडा केहन से, सेहो हमरा लिखिए। भौजी, हम जाइ छी, अहाँ बहुत जल्दी से जल्दी कर। गोर लगै छी माय, जल्दी से जल्दी बाबू के न तऽ भैया के पतैये। हमरा बमरा बहुत टेंशन दे रहल छौ मार मार के। भौजी, भैया एगो तऽ मंगनी में पकड़ा जेबै, हम चल जाब। भऽ गेलै, भऽ गेलै। आ तऽ हमर लिखू जल्दी। रुकू ने, रुकू ने। कहलियै ई चिट्ठी हमरा पोस्ट ऑफिस में गिरा देबै, बुझली? हाँ, तऽ जल्दी लिखू, जल्दी। अहाँके हाँ। माय के चिट्ठी लिखते लिखते बुझा पड़ा नाक में पोता गिरी है ना मन हो सब। बाप रे बाप। भौजी, जे हम जाइ छी कि आ भैया आयत तऽ झगड़ा नहि करब, बुझलियै? हाँ, झगड़ा करसी तऽ इहो तऽ भीती रखे मानी ले जे हम तऽ सुअबे ना करती, ओकरा सुअबे ना करती। कोन न कोन धोती ओकरा हमरा देखते ओकरा की कहै छै जे धड़कबाइ धरा देने। ठीक अच्छा, से ठीक छै, हम ए जाइ याद से गिरा देबै। ठीक छै, ठीक। ठीक छै।